आब घर में चाहे शादी बियाह हो चाहे कोनो काम प्रयोजन, सबके अपन अपन ग्रुप होइ छै। गजेरी के गजेरी ग्रुप, शराबी के शराबी ग्रुप, आ जे आध्यात्मिक धार्मिक स्वभाव के ओकर धार्मिक वाला ग्रुप, आ किछु होइए झूठा ग्रुप। झूठा ग्रुप के पटत झूठे ल, ओकरा सबके झूठा एगो ग्रुप होइ आ झूठा सबके एकता एक जगह रहल। आब देख लियौ कि आब एगो शराबी अपना बेटा के जे है से बियाह ठेकने, तऽ आब जे सलाह विचार तऽ लिअ पड़तै कि केना की हेतै व्यवस्था, केना की काम हेतै। तऽ कोइ कहि देलकै हे जा ने गजोधर से सलाह विचार ले लग ने, बहुत अनुभवी है, जानकार है, लेकिन गजोधर जे है से किछु धार्मिक टाइपके आदमी है। तऽ ई कहतै धौ गजोधर कथी बुझे है, ओकरा लग कथी बात है, रामायण महाभारत गीता भागवत एहिके सिवा आओर किछु जे है से ओकरा लग है, जखन देखऽ तखन वएहके चर्चा, ओहिके सिवा आओर किछो बुझे है। जबकि गजोधर अनुभवी है लेकिन ओकरा लग नहि जेतै। तब एकर सलाह विचार हेतै कतऽ? एकर मीटिंग हेतै साँझमे, जब एकर ग्रुप सब जमा हेतै तब तऽ अपना ग्रुप सबके कहतै कुछ बुझबो केलक हँ नया समाचार, अरे कह ने की बात है, हे हे छौड़ाके बोलू बियाह सेट कऽ देलियै, सब जिम्मेवारी तोरे सब पर रहतै। तऽ ओहिमे से कहतै ए ताहि लए टेंशन तू के लए लै छह, सब काम भऽ जेतै, ओहि लए चिन्ता करै छह, खाली तू व्यवस्था टाइट रखिह। ई कहतै जकर बेटाके बियाह हेतै ओहि लए तू के लए रखै छह, व्यवस्था पूरा टाइट रहतै, अपनामे व्यवस्था रहबे करतै। हँ आब रोजके रोज जे काम हेतै ओकर समीक्षा हेतै, एगो आधगो काम भेल एन्हर छुटलै ओन्हर बढ़लै, साँझमे फेन जे हइ से चलतै आ फेन वएह बात हेतै, एहि सब काम भऽ जेतै, टेंशन केला लै छह। होइत हवाइत बुझियौ आब बियाहके दिन आबि गेलै, बरियाती आब चलैके लेल तैयार हइ। एकर जे है से अपन ग्रुप जुटलै तऽ सब जे है से है व्यवस्था दऽ कऽ टाइट है। आब कोइ पूछे है कि जे हौ फल्लाँ सामान कहाँ है, कहला आँय एकर परिवार तऽ बुझिते छी बुझे है तेहने आदमी, कहला ए लौने हेतै घसन्नर आदमी है एना हेतै छोड़ने, तऽ कहला ए जरो ने बोलबै एगो नहियो सामान रहतै कोनो बात नहि, बियाह लड़का लड़कीके होइ है ने। फेन दोसर सामान खोजतै फल्लाँ चीज कहाँ है, फेन कहतै ए छोड़ऽ ने ओहि बगैर ओहोके भऽ जेतै, ने एहिके पता ने ओहिके पता, कोनो चीजके व्यवस्थाके कोनो था पता नहि। एकरा अपन जे ग्रुप होतै तऽ खूब जे है से ठहाका लगतै, हे चलो जे जे है से आइ गर्दा उड़ा दैके है बरियातीमे, एकरा सबके अपन व्यवस्था पूरा टाइट है। तो एक आदमी जे है से सरकारी सर्विस वाला, सरकारी नौकरी वाला जे है से ऑफिस में काम करिए, सरकारी ऑफिस में उ जे है से बियाह ठेक देलकै बेटा के, आ बेटा के बियाह ठेक देलकै सब कुछ दैत तऽ एकर तऽ ग्रुप ऑफिसे वाला सबसे हेतै, तऽ केकरो एहि चीजके भार देलकै तऽ हे तू गाड़ी कऽ लिह, हे तू डी जे कऽ लिह, तू फल्लाँ चीज कऽ लिह, सब व्यवस्था सब। आ बरियाती चलैके बेर एलै, गाड़ी सब एलै दरवाजा पर, तकर कर कुटुम्ब कहै हौ केहन गाड़ी सब झरफट्टी सब चलि एलऽ पुरना सब, आँय सरकारी नौकरी वालाके ई बात रहतै? ती केकरा छलऽ कहने ई गाड़ी करैके लेल? तऽ ई बेटाके बाप कहै हौ कहने तऽ छलियै अपने आदमीके, ऑफिसेके आदमी हइ, बढ़िएँ आदमी हइ, केना कऽ देलकै? हँ फोन लगबैए तऽ अखन जे हइ से ओकर फोन व्यस्त बतबै हइ, सुनिए नहि रहल हइ। ताहिके बाद डी जे वला एलै, डी जे वला जे हइ से बेसी झरझराय, आवाज साफ नहि, सब कहलक हौ केहन जे हइ से आब ई देख कऽ जे हइ से लड़का जे हइ सेहो नाराज, सब कुटुम्ब सब कहै केहन लऽ लेलकै पाइ, खाली पाइ जे हइ से चिन्है हइ, पाइ नहि खर्चा केने हेतै। तऽ कहै लड़काके बाप कहै पाइ तऽ जे हइ से पूरा देने छियै, जते कहलकै तते के केने हँ? अरे अपने ऑफिसके अपने आदमी हइ, ओ कहलकै बोलो एक नम्बर अपना सम्पर्कमे हइ करा देब, तऽ वएह कऽ देलकै। हइ कतऽ? तऽ ओहो पछुआयल हइ। आब सब पिता रहल है, एकरो मन खिसिया रहल है, केकरा केकरा कहि देली काम पर। धीरे धीरे बरियाती चलऽ के बेर एलै तऽ जकरा सबके कहने रहै ओहो सब एलै, किया तऽ बरियाती तऽ जाइके है। तऽ आब कहैत है आ मन होइ खिसियेबो करऽ के, लेकिन जे खिसियेतै केना, आइ तऽ निमंत्रण दऽ कऽ बजेने है, तऽ मन मसोरि कऽ रहि गेल। आ रास्तामे सोचैत जा रहल है कि बुझाइए एकरा सबके जे कहलियै काम करऽके लेल तऽ ई सब कमीशन खा लेने है, घूस खा लेने है आ सस्तावला सब ई सब सामान भेज देने है। फेन अन्तिममे विचार करे मने मन, हे कमीशन आ घूस खेतै कि नहि, हमरा सब सरकारी कर्मचारीके ऑफिसवला सबके तऽ खानदानी आदत है कि बिना घूस आ कमीशनके कोनो काम नहि करै छी।